हमर नाम शोभा झा अछि। हम ई चैनल पर कथा सब आनैत रहै छी। अहाँ सब ई चैनल के सब्सक्राइब क सकै छी। आइ के कथा अछि राजा बलि पर मे। राजा बलि एक बहुत बड़का दानी छलथि हेँ। हुनका पास अगर कियो आबै छलनि हेँ ककरो खाली हाथे नहि जाय दै छलखिन हेँ, चाहे ओ जाहि रूप मे कियो आबै। तँ एहि प्रकारसँ तँ एक बेर इन्द्रके बहुत बड़का सिंहासन जायवला छलनि हेँ आर ओ कहलखिन कि भगवानके जे हम जे हमरा बचाउ, नहि तऽ ई राजा बलि एतेक पुण्य करैए, एतेक दान करैए जे हमर स्वर्ग छिना जायत, अहाँ एकर कोनो उपाय करू। तऽ भगवान सोचलथि, ठीक छै, करै छी कोनो उपाय। कहलखिन, की उपाय करू? एकरा तऽ किछु नहि कहि सकै छी, तऽ बहुत बड़का राजाके साथ साथ दानियो छथि आर ज्ञानियो छथि आ बहुत ई बुद्धिमानो छथि। हिनका की करू? किछो नहि। आ ई तऽ सहीमे राजा इन्द्रके सिंहासन चलि जेतै एनामे। तहन ओ भगवान वासुदेव जे छै से ब्राह्मणके रूप धेला, बावनके रूप धेला, एकदम बौना भगवानके रूप ओ धेला। खराम देलखिन धरतीमे, कमण्डल देलखिन ब्रह्मा, आओर एकटा लंगोटी पहिरने छलथि हेँ। एतेक बड़का बालक छलखिन हेँ, 8-9 सालके बालक छलखिन हेँ। बस ओ कहै छथिन, भिक्षाम देही, भिक्षाम देही। तऽ राजा बलि बाहरसँ एलखिन, कहै छथिन कि अहाँ के छी बट्टुक महाराज, आ तऽ हमरा भिक्षा चाही, कहू की देब? तऽ नहि, अहाँके बहुत बड़का दानी छी से हमरा पहिले अहाँ स्वीकार करू जे अहाँसँ हम जे माँगब से भऽ जायत ने? आ तऽ हँ, किए नहि देब, अवश्य देब, अहाँ माँगि कऽ तऽ देखू। कहू तऽ हम बक्सरके राजा अहाँके बना दिअ, कहू तऽ हम बक्सरके अथी बना दै छी, अहाँके सौँसे चौथाइके बड़का मंत्री बना दै छी। तऽ नहि, हमरा ईसभ नहि चाही, हम जे माँगै छी से अहाँ हमरा दिअ। आ तऽ ठीक छै। तहन सुखराज कहलखिन कि हम ब्राह्मण छी, हमर ब्राह्मणके श्राप लागि जाइ छै, हम जे माँगब से अहाँके देबऽ पड़त। अच्छा ठीक छै, हम अहाँके देब, माँगू, की कहै छी? कहलखिन कि हम बहुत सन्तोषी ब्राह्मण छी, हम ज्यादा किछु नहि लै छी, बस अहाँसँ हम 3 पग भूमि माँगि रहल छी। तऽ राजा बल कहलखिन, ई कोन बात भेल? अहाँ छी एतेक टाके बालक समान, बटुक समान, आर अहाँ 3 पग भूमि माँगै छी। कहू तऽ अहाँके 3 पग कतऽ तक हैत? आ तऽ नहि, हम जतबे कहै छी ततबे करू, हम बहुत सन्तोषी ब्राह्मण छी, हमरा 3 पग भूमि चाही। तऽ कहलखिन कि ठीक छै, अहाँके तऽ पएर बहुत छोट छोट अछि, एके रत्तीमे भूमि नपा जायत, केना हेतै? तहन हुनकर गुरु जे छलखिन हेँ शुक्राचार्य, ओ सोचलथि, हम तऽ बहुत सारा ब्राह्मणके देखलहुँ हेँ, एतेक सन्तोषी ब्राह्मण तऽ हमरा कतहु नहि भेटल हँ, आ नहि एहन ब्राह्मण हमरा दिव्य भेटल। ब्राह्मण सब तऽ लेबऽवला होइए, ओ तऽ देबऽवला नहि होइए। एहन दिव्य ब्राह्मण तऽ हमरा कतहु नहि भेटल छलए। तऽ अन्तर ध्यान धेलखिन तऽ कहलखिन कि देखलखिन भगवान छथिन, वासुदेव भगवान छथिन। तहन ओ अपन शिष्यके बतेलखिन जे ई तऽ भगवान छथि, अहाँके द्वारपर भिक्षा रूपसँ एलथि हेँ, अहाँसँ एकटा थोड़े मङ्गता, बहुत चीज माँगि लेता। आ तऽ हुनका हँसी लागि गेलनि। कहलखिन कि भगवान हमरा लगमे भिक्षा माँगै लए एलथि हेँ तऽ की भऽ गेलै, कोनो बात। आ तऽ अहाँके पास किछु नहि रहत, सभ किछु लऽ लेता। बावन भगवान बनि कऽ आयल छथि, ब्राह्मण बनि कऽ आयल छथि, सभ किछु लऽ लेता। आ तऽ की हेतै, रहऽ दियौ। तऽ ओ नहि किछु। तहन शुक्राचार्य कहलखिन कि ने हुनकर शिष्य छलखिन हेँ, ओ हुनका बचबै छलखिन हेँ। पहिलका गुरुसभ शिष्यके बचबै छलै जे हमर शिष्य बड़का लोक रहए, बड़का राजा रहए, बड़का चीज करए। तऽ ओ कहलखिन कि नहि, आब तऽ शिष्य हमर मानयवला नहि अछि, तऽ दान देबे करत। तऽ शुक्राचार्य की केलखिन, हुनकर कमण्डलमे जाकऽ चलि गेलखिन। कमण्डलमे जखने चलि गेलखिन तऽ कमण्डल भरि गेलै। आब जल जे निकलतै तऽ जल निकलथिन। कृष्ण भगवान देख लेलखिन जे ई तऽ कमण्डलमे आबि गेलथि हेँ। तऽ कहै जे तहन हुनका की केलखिन, एकटा एकटा खैक उठेलखिन तिनका आ ओहि कमण्डलमे एना कऽ धऽ देलखिन। बस शुक्राचार्यके आँखिए फूटि गेलनि। ओ बापरो बापरो कऽ कऽ निकलि गेलखिन ओ कमण्डलमे सँ। ओ तऽ कमण्डलमे सँ निकलि गेलथि, ओ आँखि लऽ कऽ अँ अँ करऽ लगलथि अपन। तहन ओ राजा बलि कहलथि कि एलखिन, कहलखिन, मांगू बावन देव भगवान, अहाँ हमरासँ की मांगै छी? कहलखिन तथास्तु। तऽ कहलखिन जल लिअ आ सिक्त करू आर हमरा दिअ वचन। तऽ जलसँ सिक्त केलखिन। कहलखिन कि कि संसार को सब कुछ बांटने वाला आज मुझसे केवल 3 पग भूमि की याचना कर रहा है। ब्राह्मण देव, नाप लीजिए 3 पग भूमि, मेरा दान स्वीकार करके मुझे धन्य कर दीजिए। ताहिके बाद कहलखिन कि ठीक छै, हम नापि रहल छी। ओ एक पग जे भूमि नापऽ लगलथि, धरती परमे नपैत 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 पूरा धरतीके नापि लेलखिन। दोसर पग नपैत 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 पूरा आकाश नापि लेलखिन। तहन कहलखिन कि आब तऽ हम पूरा धरती नापि लेलहुँ, पूरा आकाश नापि लेलहुँ, कहू आब हम कथी नापू? आ तऽ किया एखन हमर बाँकी छी, हम एखन हम अपना आपके अहाँके दऽ सकै छी। कहलखिन कि आब ई तेसर पग हमरा माथा परमे राखू। तऽ ओ तेसर पग राजा बलिके माथा पर रखलखिन, तऽ राजो बलि बिका गेलखिन, हुनकर सेवक भऽ गेलखिन। तऽ धरती आकाश पाताल सभटा हिनका पास आबि गेलनि। बामन देव भगवान विष्णुके पास एकटाके छत्ता लऽ कऽ अथी छलखिन हेँ, ठाढ़ भेल, हाथमे कमण्डल लेने छलखिन हेँ। तहन राजा बलि कहलखिन कि अहाँ तऽ ई ठीक छै, लऽ लेलहुँ धरती आकाश पाताल सभ किछु लऽ लेलहुँ, हमरो लऽ लेलहुँ, आब अहाँ ई बताउ जे हम रहू कतऽ? एते बड़का राजा छलहुँ, हम रहू कतऽ? तहन कहलखिन हम अहाँके अपन विशेष स्थान दै छी, पताल लोक, अहाँ ओतऽ जाउ आर ओतऽ रहू। तऽ कहलखिन कि से नहि हैत, हम एना नहि मानब, हमरा अहाँके रोज दर्शन चाही आ तखने हम आब पताल लोक जायब, नहि तऽ हम अहाँके दर्शन करबे करब रोज। तहन कहलखिन कि ठीक छै, भऽ जायत, तऽ अहाँके हमर दरबार बनऽ पड़त, हमर द्वारपर खड़ा रहऽ पड़त। हम आब एहने चेहरा देखऽ चाहै छी, अहाँ जेहन छत्ता लऽ कऽ ठाढ़ छी, कमण्डल लेने छी आ जते टाके बालकके रूपमे छी, अहाँ हमर द्वार बनि द्वारका बनि कऽ रहू। तहन कहि देलखिन ठीक छै, किएक तऽ ओहो एते बड़का दान दऽ चुकलखिन आ भगवानो बन्हा गेलथि राजा बलिके वचनसँ। तहन राजा बलि चलि गेलथि पताल आ भगवानो विष्णु चलि गेलखिन हुनकर दरबार बनैके लेल, ओतऽ ठाढ़ अथी रहैके लेल द्वारका अथीमे नीचाँ पताल लोकमे। तऽ एहि प्रकारसँ राजा बलिके कहलखिन एखन एहि युगमे तऽ इन्द्र भेल छथि, अहाँके स्वर्ग लोकके सिंहासन पर बैसल छथि। आब जे फेर 4 युग खतम हैत, त्रेता युग, सत्य युग, द्वापर युग, कलयुग, ताहिके बाद अहीँके स्वर्गके राजा बनायल जायत, अहीँ राजा बलिके हुनका स्वर्गके राजा बनायल जायत। ई कथाके इएह खतम भेल जे अगर अहाँ केहनो छी, वचन देलियै तऽ ओ वचनके पूरा करू। राजा बलि जेना वचनके पूरा केलथि आ भगवान विष्णु जेना वचनके पूरा केलथि, ताहि प्रकारसँ लोकोके वचनके पूरा करक चाही। जय मिथिला, जय मैथिली। ई चैनल पर एनाहिए पुरान कथा और बहुत सारा सीख देबऽ वाला कथा और मनोरंजन कथा एवं भगवानो के कथा आयत। तऽ अहाँ सब एहने कथा सुनक खातिर मैथिली में सब्सक्राइब कऽ सकै छियै। जय मिथिला, जय मैथिली।